बुझनी कहना जे हमर नानी के जे बाली रहे कान के हाँ। से इएह गाछी में हरा गेलै। गिमाय गया, अब तो हमरा बुझ पड़े तोर गाछिए खोटका हो, लेकिन नानी के बाली तोरा केना हरा गेलै? केना हरा गेलै? हाँ सुना रहल यौ। हाँ कहता रे, जई गाछ में झुलवा लगलकै ओहि गाछ छलै कलकतिया। हाँ जई गाछ में झूला लगलकै गाछ छलै कलकतिया। हाँ आ जकरा उ बाली जे भेटलै नाम छलै लटपटिया। गे माय गे, उहो दऽ गेल कान के बाली हमरा गाछी में, उहो देखी। दऽ गेल कानक बाली इएह गाछी में, तब भेटलै लटपटला बुढ़वा के। हमरा बुझाइया कान के बाली तोर गाछ देखऽ नहीं चाहै छौ, बुझलियै ने? तै सब कुछ छोड़ के हाँ, बालिए हाँ, खाली हाँ, हरा जाइ छै। तें दुआरे हमर नानी के बाली जे है इएह गाछी में खो गेलै आ लटपटहा बुढ़वा के भेट गेलै। रे ढोरबा, तू हमरा से प्यार करै छी ना, तऽ हम एगो बाली है तेहने बना देबही तऽ हमहूँ तोरा से प्यार करबऽ। ये तू लेकिन कहबही आम तऽ दिन एक पर दिन नंबर बिलाय के जाइ कान छै। के बाली बना ढोरबा देबो। चारो ठीके ने रे ढोरबा। हाँ हाँ, हैया छिया गाछ के जड़ि में। हाँ हाँ, अतऽ चढ़ाओ। हाँ तू गाछी में बौआ किया नहीं छी आय? आ बौआ के तऽ एलियै हन। ई छौड़ी के है रे? ई कहै छलै जे मालदह केना बिकाइ हौ ढोरबा। हाँ अच्छा, पूछे ला तऽ तोरा आयल हमरा छलै। से पूछे के चाही ना। आय काका, तू नहीं छलुआ ना तऽ हम ढोरबा व्यापार हम बनलियै कि हमर बेटा बनलकै गे? आय तऽ तू नहीं छलुआ तऽ हम कहलियै जे एकरे से पूछ। हाँ तू नहीं छलक तें दुआरे हमरा से पूछि देलकै। अच्छा, तऽ तोरा की भेलौ? बात भेलौ? नहीं। कते लेबही, कते लेबही? कहाँ लेबो आम हम ओनाहिते। अरे ओने कहलकै कि जे बाबू कहलकै छल जे पूछि के आ। हाँ हाँ हाँ, बाबू कहलकै कहतै पूछि तब के ने आबै ला। लेतै। तऽ जाइ कह। छियौ की ढोरबा? कए किलो लेबही कह, जल्दी बाज। हमर बाबू कहलकै की जे खाली पूछला कि किलो केना दै छै आ पसेरी केना दै छै, तऽ बाबूके कहबै तऽ बाबू ने जनतै कते लेतै से। जाइ छियौ की ढोरबा? जो ये जो कहिए 50 रुपये किलो दे है कन कलकतिया, बुझले? हाँ आ मालदह- बिज्जू 40 रुपये। हाँ हाँ आ मालदह 80 रुपये, बुझले? हाँ जो कह दिए जो। आ कहलियो की ढोरबा, हाँ हाँ से उ आम जे रखने छलियै हम पथिया में, उ आम ला फुचाइ कक्का कहलको की ओहिमे से हमरा 1.5 किलो आम दै लए। ओ पैसा हमरा दऽ देने है कन, आब अच्छा। हम उएह आम जोखबै ओकरा। ठीक है बाबू। हाँ। तऽ ई आम बेच के हमरा एकटा डोरिया पैंट आनि दिह। आनि देबो, आनि देबो। ई गंदा भऽ जाइ है तुरंत तुरंत। हाँ आनि देबो। बुझला? 1.5 लाख में गाछी लेने छियै से पता हो कन, बिजनेस करबै तहन ने पैसा ऊपर हाँ हेतै। ठीक है, कहै छ देख। ला। अरे बा, की भेलो रे? ई आम के छलियै पथिया एतऽ पर रखने नहि कतऽ देखै रे? छियै। अतऽ रखने छली? एतऽ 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 छलै। तऽ कहाँ है? वएह तऽ देख रहल छियै जे आखिर कतऽ गेलै ओ आम वाला डलिया। तोरा एक लापरवाही के चक्कर में एगो डलिया चलि गेल। आय उछौड़ी कतऽ गेलो रे? आँय उछौड़ी हमरा बुझाइ लऽ के चलि गेल हेतु। के बजा तऽ आय चोरी, आय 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 बजा ने रे, आय चोरी, रुक रुक। ई तऽ हमरा संगे छलै रुक बतियाइ। ना गई, हाय हाय, रुकला कि नहीं रुकला? हाँ हम कथी कहलियो हा? ओकरा छोड़ि दहक। हाँ ई तऽ हमरे पास में छलै। देखी तोरे ढोरबा, अभी हम कुछ लाइ छी पूछ लाइ छलियै हुआ। आम तऽ हमर बेटा रखने छलै, कतऽ गेलै गे? आँय हम कहाँ लेलियो? देखा चु आम छियो हम लेने। ई तऽ हमरे संगे छलै बाबू, तऽ फेर कथी लए एकरा से पूछै छ? आजा आजा, हट, हमरा जाय दे, हम रे। नहीं लेलियो हा। हाँ ओन्ने से के कहे आजा आजा? ए बुझाइ बाबू, खिखी बजै है धो ये। हमरा बुझाओ कोई छौड़ी हो कन बजबै कथी के?